सुहाना सफर है सुहानी डगर, सुहाना सफर है सुहानी डगर, कोई देख लेना लगता है डर, सुहाना सफर है सुहानी डगर, सुहाना सफर है सुहानी डगर। सुनिए। हाँ। एगो बात का है। की की कहू? ये आप अच्छा नहीं किए हैं, अपना लड़का के फोटो दिखा के आप शादी कर लिए हैं। अच्छा नहीं किए हैं? हाँ। देखिए, इसी को तो कहता है कि जो लव मैरिज, बुझे कि नहीं? जिस समय आपको मैंने देखा, हाँ। उसी समय समझिए कि हमारे दिल को आपने भा गया था। हाँ। इसीलिए फैसला किया, मने मने फैसला किया, हमारा लड़का जो है एक नंबर के हरामी है, चोट्टा है, इडियट है, ये आपको नहीं संभाल सकता था ना। वो कैसे? किया कि वो क्या बेर जो है विद्यालय में धराया है क्या वो कांड में। तभी ये अच्छा बात नहीं ना है। देखे उसको, उससे शादी करना चाहिए, आप क्यों कर लिए? अपना उम्र देखिए, मेरा उम्र देखिए। रे केहन फर्क अहाँ है? बात करै छी रे? हम चाहै छी कि अहाँके कोनो तरह के दिक्कत नहीं होय। आँय? तभी आप में हम में कितना अंतर है, ये पहले देखिए। एक बात बोले? हाँ, कहो। आपके जो गांव जाएंगे तो वहाँ पर के आदमी लोग क्या कहेगा हमको? की कहते? आँय? हाँ। ओकरा नहीं पता है के दरभंगा जिला घर छै त कोन बात के डर छै, दरभंगा जिला घर छै त कोन बात के डर छै। आँय? जे दरभंगा जिला घर भेलै, ढोरायपुर हमर गाँव भेल, ढोरबा हमर नाम भेल, अपन बाबू के बेटा छी त बसतै के? तुरते ललेटी धऽ कऽ सीधे तोड़ि देबै। हाँ तो सुनिए ना, सब तो बापे के बेटा होता है ना, आप ही है थोड़ी। एगो बात कह रहे हैं। उतरो उतरो ये अब अब सजी सुर्ख जोरे में चांद सी दुल्हन, जमी पे पलक पे वो चली जा रही है। आ आ आ दुल्हा मैं दुल्हन तू बन गया है, दुल्हा मैं दुल्हन तू बन गया है। मैं गए है, देखी बाबू के गए, गए दादी, देखी ना गए बाबू की केलकै, देखी गए। बौआ, ई तू की कऽ लेलही? हँ, गेलही तू बच्चाके लेल लड़की देखै लए आ तब तू जे छै से की कऽ कऽ अपने तू लऽ कऽ चलि एलही? कतेक जुलुम केलही? हाथों में मेहंदी मांग सिंदूरबा, हाथों में मेहंदी मांग सिंदूरबा, मेरा बाबू बियाह कर लिया है, मेरा बाबू बियाह कर लिया है। जाइ छियौ हम मरे मैया, अब जी के हमहूँ की करबौगे? जाइ छियौ हम मरे मैया, अब जी के हमहूँ की करबौगे? बाबू कमीना ये क्या किया है, बाबू कमीना ये क्या किया है? मेरा बहू को तुमने तो छीन लिया, मेरा बहू के तुमने तो छीन लिया, मेरा बहू के तुमने तो छीन लिया, मेरा बहू के तुमने तो छीन लिया। अब हम की करू? अब हमरा एहिमे घर में नहीं रह के, हमरा मर दे, अब हम नहीं रहबो। रे बौआ, एना किया बजै छी रे? हमरा एहि घर में नहीं जिए के हो। नहीं रे बौआ, हम मर एना जेबो। नहि मैं बज। नहीं, तू रुक जो, हम देखाबै छी मनसा के, तू रुक अभी। टाँटी वाला, अरे शरद हुआ, तू मौगी से बियाह कऽ के किया चले ले गेल छली देखै ले? तू ओकरा बियाह करे गेल छली तू? हाँ गे, करबै करबै हम बियाह ओकरा से। कियाकि हमरा ओ पसन्द आबि गेल आ हमर बेटा एकरा सम्हारि नहि सकै छलै ए सोन लड़की के। नहीं तो तू दू दू गो बहू सम्हारबी गा। एहन बात जे बाजै छै, चुप। मैं बलिगा तू एने सुन। की कहै छ बौआ रे? फैसला तोरा सबके भेलो पूरा हैं? आ नहीं भेलो तो ला हमरा जहर, हम जहर खा के मर नहीं रे जेबो। बौआ, तू जहर किया खेबे गा? नहीं, हम नहीं रहबो एहि घर नहीं, में। रुक जो तू, हम फैसला करे छी, रुक जो तू। एने आओ, अहाँ एने आओ। अहाँके नीक लागे है ओकरा संगे रहै में? ओकरा से जे बियाह अहाँ केलहुँ, बताउ तऽ हमर बेटा ले अहाँके लगल छलै रिश्ता आ तहन अहाँ ओकरा से बियाह कऽ के चलि एलहुँ हमरा घरमे? ठीके हमर तऽ जिंदगी कहि रहल बर्बाद करै यऽ लेल। आइ हमर पुतहु ठीक कहि रहल यऽ। बस ई अहाँ हम नीक उजाड़ै काम लेल। केलियै जे देखियौ तऽ ओते सुन्दर हमर पोता आ तेकरा ले जे छै से गेलै रहए खोजै लए आ तब ई हमर बेटा जे छै से बियाह कऽ के लऽ आयल। हे, हमरा बौआ के तू भड़काबै छै? हैं, हमरा बौआ के भड़काबै छै? बहिन, अहाँके नीक लागैया हमर बसल घर उजाड़ैमे, से बताउ तऽ अहाँ? नीक लागि रहल यऽ? देखियौ तऽ हमर बेटाके, देखियौ तऽ माथा पर हाथ दऽ कऽ टेंशनमे पड़ल यऽ हमर बच्चा। ठीके कहि रहल यऽ हमर पुतहु। कनि अहाँके हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी, अहाँ ई की कयलहुँ? तऽ एहिमे हमर गलती नहि छै? आँय? जरूर यऽ। फुसला उसला के हमरा से बियाह कऽ लेलकै, हम की जाने गेलियै। ठीक छै, अगर फुसला कऽ जे छै हमर बेटा अहाँके से बियाह कऽ लेलक, लेकिन बियाह जे कऽ लेलक, लेकिन बियाह जे छै से टूटिओ सकै छै। केना टूटि सकै? हे, केना टूटतै? केना टूटतै? ओतऽ गांव समाज के बीच में खुट्टा गाड़ि के बियाह भेल है। आय, तकरा एकर बाप की जवाब देतै? उठ। एकर बाप की जवाब देतै एतऽ समाज के? उठो। रे। देखू। कुकर में देखै नहि छै जे बेटा के मुंह देखने रे। सुन लिया अहाँ, अब अहें पर सबटा है कर। अब अहें एहि बात के फैसला कऽ सकै छियै, अहाँ बाप के लऽ के रहबै कि बेटा नंग रहबै? अहाँके हमर बाप पसंद आ कि हम पसंद छी, कहू आप। पसंद तो आप ही थे ना, आपका पापा जी बियाह कर लिया तो हम क्या करें इसमें? अरे क्या करिएगा, शादी तोड़ दीजिए यहाँ पे। शादी कैसे टूटता है? अरे टूटता है ना। कैसे? जैसे शादी करवाने का मंत्र होता है ना, हाँ। वैसा ही शादी तोड़ना ही का मंत्र होता है। हम तो कभी नहीं जान लिए ऐसा। कनिया अरे हो जाएगा, ठीके सब जे हो छै से जाएगा। हमर पोता कहि रहल यऽ, अहाँ बात मानू बौआ। अब सबटा अहें हाथ में। हाँ। अहाँ अब जे कह सकै छी, शादी तोड़ देबै तऽ चलू हमरा साथे। मंडिल जैते आ ओतऽ जे छै से मंत्र शादी तोड़े वाला पहिले जे छै से पढ़ि देते, ओहिके बाद फेर शादी होय वाला जे छै से पढ़ि देते। हाँ, अब हम हमर सबके इज्जत अहें के हाथ में। हाँ। अहाँ की फैसला लेबै? ई बात हम किनो नहीं होय देबै। देखी, ई शादी नहीं टूट सकती है तो नहीं टूट सकती है। ए मेरा बाप, तुम चुपचाप रहो, अब ये फैसला करेगा। क्या फैसला करेगा? अब जो फैसला होगा सब ये करेगा। पूछ लो, पूछ लो। अब इसके हाथ, इसके हाथ में है, अब जो ए, कहेगा बाजू सो। बाजू। ये। बाजू कनिया, बाजू। खोल के बता दीजिए मेरा फैसला बाप को। ऐसे क्लियर कहू, बाजू। हमरा पर रहबै कि हमरा बेटा पर रहबै? बता दीजिए इसको। आप पर नहीं रहेंगे हम। हाँ। हाँ। देख लिया, अब चलू वहाँ। जो बुआ जो। अहाँके मंदिर में शादी तोड़बावे वाला मंत्र पढ़ा के शादी तोड़बा देबै आ तकर बाद शादी होय वाला मंत्र पढ़वा देबै। ई सब तो नहीं जाने छी हम, कहियो जानबो नहीं करे छी। आ, सबटा पंडीजी करते, सबटा पंडीजी पर छोड़ देबै हम। ये धोथिया के तोरा शरम विचार नहीं भेलै? ना। आय, हमरा संगे जे नहीं रहे के छल त किया तू बियाह के बात से चालू केला? रे, चुप साथ रे। फेरा किया लेला? चुप हमरा ना रे, घिना करे के दला खन बंस कुल है। दादी, सुन अब ले। हम ककरो बात नहीं सुनबो। जो पंडित जी के कहिया पहिले मंत्र पढ़ैला, पहिले बाबू के नाम लेते आ तकर बाद अपने जे हम सबटा करवा जो देबै। जो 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 सिर्फ आशीर्वाद दे तू सब। जो बाबू जो। आशीर्वाद लिया। जो। ठीक छौ। कनिया आशीर्वाद दी। आशीर्वाद दे मैं। बौआ जो, जाओ जाओ कनिया जाओ। ए साला बाप, तुमसे आशीर्वाद नहीं लेंगे, हम जा रहे हैं अपना शादी करने के लिए। हैं? बाप के साला खाएगा। चलिए। हाँ। रे छोड़ाओ कनिया जी, छोड़ाओ। बाप को साला खाएगा रे। देंगे, फाड़ देंगे गर्दन बाप को साला खाएगा। तुम क्या समझते हो? छोड़ाओ। क्या समझते हो तुम? बलट बहा देंगे मुंह से। बलट तुमको बहा देंगे अभी। छोड़ ले रे ढोरबा। बलट बहा देंगे हम। चलिए। जो ना रे जाओ, बौआ, जाओ, जाओ, कनिया, जाओ ये जाओ। चलिए। जल्दी। ए घर के बर्बाद कर दो। रे घर के बर्बाद। घर के के बर्बाद रे छौरा। ए, हमरा बाप के छिड़के लगा भागल छोड़ा। छोड़ा के समझेला तू। चुप। आ ओहि धोचिया पर भरोसा केली आ सेहो ने हमर भेल। चुप ने तोरा तऽ एते हमरा समझा बेटा के के संग में काल के मैं तुम्हारे साथ नहीं रहूंगी। जेहन तोहर करती छलो तेहन ठीक कहलको तोहर बेटा। चुप। ताहि दुआरे मैं हमरा ओकरा पर से दिल अब टूटि गेल। जे है से ये है हमर कनिया है। हाँ। सही में लोग कहे कि बियाह जे है आदमी के जिंदगी तक रहे साथ में। देखलही दोसर की के उठा के लिए छल दहे भाग गेल दोसर ओ छड़ा के लऽ कऽ। सब्सक्राइबर बाबू, अहूँ सबके कहै छी कि हम जे काज केलहुँ हन घिनौना से सब अहाँ सब नहि एहन काज करब बुझली कि नहि बुझली एके गो शादी करू नीक जगह करू आ ओकरे संगे जिंदगी निवारण करू बुझलहुँ कि नहि।